बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब दोसर इतिहासक पोथी में छी तकर सातम अध्याय में। पछला अध्याय में हमरा सब समर्पणक सेवाक अर्थात मंदिरक समर्पणक सेवाक देखलहुँ हैं कि दाऊद कोना के प्रभुक मंदिरक बना के हुनका चरण में सौंपि देलखिन। हमरा सब सुलेमानक महान प्रवचन और महान प्रार्थना के विषय में सेहो सिखलहुँ हैं कि हमरा सभक ओ कोना प्रार्थना करबाक हेतु सिखौलथि। आ एहि अध्याय में हमरा सब प्रार्थनाक उत्तरक विषय में सीखब आ जानब जे परमेश्वर कोना के सुलेमानक प्रार्थनाक उत्तर दैत छथि। अर्थात प्रभुक जे मंदिर बनलैक ताहि मंदिर के प्रभु स्वीकार कऽ लेलखिन। एहि विषय पर हमरा लोकनि देखब। परमेश्वरक आगि सँ बलि भस्म भऽ जाइत अछि। एहिठाम यैह छल प्रार्थनाक उत्तर। एक बेर आर ध्यान दियौक, परमेश्वरक आगि सँ बलि भस्म भऽ जाइत अछि। जहन सुलेमान ई प्रार्थना कऽ चुकलथि तहन स्वर्ग सँ आगि खसि कऽ होम बलि आर जतेक बलि ओहिठाम छलै तकरा भस्म कऽ देलकै आ प्रभुक इजोत भवन मे भरि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकैत छी कि परमेश्वरक उपस्थिति ओहि भवन मे भऽ गेलैक। एहि बातक अर्थात प्रभु परमेश्वर सुलेमानक बता देलनि कि हम अहाँक बनावल मंदिर में उपस्थित छी, अहाँक बनावल मंदिर में आबि गेलहुँ हैं। अर्थात जाहि मंदिरक सुलेमान प्रभु के समर्पित करलखिन, एहि बातक अब सुलेमानक आश्वासन भऽ गेलनि कि प्रभु परमेश्वर हमर समर्पणक स्वीकार कऽ नेने छथि। हमरो सभक एहि बातक जनबाक अछि कि हमरा सब जे अपन जिंदगी प्रभु के सौंपलहुँ हैं तऽ की हमरा सभक जिंदगी प्रभु स्वीकार केने छथि कि नहि। आ यह बात ओतो भेल रहैक जहन मूसा मिलापवला तम्बू के बनवा के तैयार कऽ देलनि तहन परमेश्वरक तेज आबि कऽ ओहिमे भरि गेलैक। निर्गमनक पोथी तकर 40 अध्याय आ तकर 34 आ 35 पद में अहाँ एहि बातक देखैत छी। परमेश्वर सुलेमानक प्रार्थना के सुनलथि, जाहि मंदिरक ओ बनबौने रहथि तकरा ओ स्वीकार कऽ लेलखिन। ध्यान दियौक, स्वर्ग सँ आगि खसि कऽ जतेक बलि ओतऽ प्रभुक लेल राखने रहथिन ओहि सबके भस्म कऽ देलनि, अर्थात हुनक बलि के प्रभु स्वीकार कऽ लेलखिन। एकर और एक अर्थ होइत अछि जे परमेश्वरक न्याय धरती पर उतरऽ बला अछि, अर्थात परमेश्वरक न्याय एहि धरती पर हेतैक सेहो एहि बलिक भस्म भेनाइ ओहि दिस इशारा करैत अछि। किएक तऽ जँ अहाँ इब्रानीक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 29 पदक देखबै तऽ ओतऽ बतायल गेल अछि कि परमेश्वर भस्म करऽवला आगि छथि, अर्थात पिता परमेश्वर न्याय करऽवला छथि, हुनकासँ केओ बचि कऽ एम्हर ओम्हर नहि पड़ा सकैत छथिन। परमेश्वर एहि द्वारा मंदिरक स्वीकार नहि कयलथि जे ओ बड नीक छल, मुदा एहि मंदिरक दशा बहुत नीक रहैक बा ओतऽ सब बात खूब नीकसँ बनायल गेल रहैक, से बात नहि। प्रभु एहि मंदिरक एहि द्वारा स्वीकार करलखिन कि समस्त इसराइली प्रजा आ विशेष कऽ कऽ सुलेमान एहि मंदिरक बड हृदयसँ बड पवित्रताक साथ प्रभुक लग आनलखिन आ कहलखिन कि प्रभु अहाँ हमर एहि मंदिरक स्वीकार करू। एहिठाम बलिदानक दिस इशारा सेहो करैत अछि। परमेश्वरक इजोत मंदिर में भरि गेलैक। होम बलिक परमेश्वरक आगि आ उत्तरक भस्म कऽ देल गेलैक। एहिठाम अहाँ देखै छी कि पुरना नियम में ई घटना मनुखक परमेश्वरक उपस्थिति के सन्मुख में बतेबाक लेल भऽ रहल अछि। एहि काल में प्रभु यीशु मसीह के दैहिक रूप में अवतरण इस संसार में नहीं भेल रहनि, तै प्रभु परमेश्वर अपन लोकक बीच में एहि तरहक घटनाके आनि कऽ हुनका बताबैत रहथि कि हम अहाँके सन्मुखमे छी, अहाँ ई नहि सोचब कि प्रभु हमरा बिसरा देने छथि वा हमरा छोड़ि देने छथि। आ एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ एहिठाम एहि पोथीमे यहूदीके अर्थात इसराइलीके जे बात थिक तकरा विषयमे सेहो बतायल गेल अछि। साधु पॉल तकरा बाद 8 प्रकारक चिन्ह बतौने रहथि। हमरा लोकनि एहि बातक देखने छी जे यहूदी लोकक की चिन्ह होइतैक, आजुओक दिनमे एक विश्वासी के की चिन्ह होइतैक तकरा विषयमे बुझनाइ बड़ जरूरी अछि। जँ अहाँक लग प्रभुक इजोत नहि थिक तऽ अहाँ प्रभुक लोग नहि थिकहुँ हँ, अर्थात अहाँ स्वयं के इसराइली नहि बाजि सकलहुँ हँ। बड़ स्पष्टता के साथ एहिठाम टीकाकार साहेब एहि बातक कहैत छथि आ हमरो मत सेहो इएह थिक। आ याचक प्रभुक भवन में प्रवेश नहि कऽ सकलाह, किएक तऽ प्रभुक इजोत हुनका भवन में भरि गेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक भवन में प्रभुक इजोत ततेक भरि गेल रहै कि याजको सबके ओहि भीतर जाय में बड़ दिक्कत भेलनि। आ जहन आगि खसलैक आ प्रभुक तेज भवन में गिर गेलैक तहन समस्त इसराइली देखैत रहि गेलाह आ अपन अपन घरक दिस मुड़ी के नीचा कऽ कऽ झुका कऽ दंडवत कयलथि आ ई बाजि कऽ धन्यवाद कयलथि जे प्रभु भला छथि आ हुनक करुणा सर्वदाक छनि। एहि बातक अहाँ दोसर पद आ तेसर पद में पढ़ि सकैत छी। तहन चलू हमरा संगे अहूँ पढ़ू। आ जहन आगि खसलैक आ प्रभुक तेज भवन में गिर गेलैक तहन समस्त इसराइली देखैत रहि गेलाह आ अपन अपन मूड़ी के नीचा झुका कऽ दंडवत कयलथि आ ई बाजि कऽ धन्यवाद कयलथि जे प्रभु भला छथि और हुनक करुणा सर्वदाक छनि। जहिया कहियो हम एहि पदक पढ़ै छी कि हुनक करुणा सदा के छनि तऽ हमर मोन बड़ हर्षित भऽ जाइत अछि। हम कोनो परिस्थिति में किएक नहि रही, प्रभु हमर विषय में जानैत छथि, हमर कमजोरी के जानैत छथि, हमर हिसाब किताबक जानैत छथि कि हम कतऽ ठाढ़ छी। तैं प्रभु हमरा वा अहाँके कहियो नहि बिसरता। प्रभु में हमर मित्रवर, अहाँ एहि घटना सँ सीख सकैत छी कि अहाँ कोनो वा कतौ रहू, प्रभु के दिस ताकैत रहू, प्रभु अहाँके कहियो नहि बिसरता। भऽ सकैछ कि मनुख अहाँके छोड़ि देत, मनुख अहाँके भगा देत, मनुख अहाँके बेइज्जती कऽ देत, बहुत किछु मनुख कऽ सकैत छथि, मुदा प्रभु कहियो एहि तरहक काज अहाँके संगे नहि करता। तहन हम अपन शब्दकोश में प्रभुक बड़ाईके लेल एहि अजगुत शब्दक खोजैत छी, मुदा आजुक दिन धरि हमरा नहि भेटल कि प्रभुक बड़ाई एहि बातक लेल कोना करी। मुदा हम अपन हृदय से प्रभुक धन्यवाद दैत छियनि कि हुनक करुणा सदा के अछि, किएक तऽ हमर शब्दकोश में एहन कोनो शब्द नहि अछि कि एहि बातक लेल प्रभुक हम कोना धन्यवाद दियनि। मुदा जतेक बुद्धि ज्ञान प्रभु हमरा सब गोटेक देने छथि ओहि रीतिसँ हमरा लोकनि प्रभुक धन्यवाद दऽ सकैत छी आ तकरा दैमे कोनो तरहक कोताही वा कंजूसी नहि करी। एहि भजनक कार कहैत छथि, भजनकार साहेब सेहो इएह बात कहैत छथिन कि संसारक सृष्टिकर्ता जे प्रभु हमर छथि हुनक कान सैद घड़ी हमरा दिस लागल रहैत अछि, जाहिसँ ओ हमर व्यथाके सुनिकऽ, हमर प्रार्थनाके सुनिकऽ हमर प्रार्थनाके उत्तर दैत छथि। आजुक कलिसियामे एहि बातक कमी अछि कि हमरा सब प्रभुक दिस नहि ताकैत छी, मुदा मनुखक दिस बेसी ताकैत छी। एहिठाम हमरा लोकनि सुलेमानक देखैत छी कि ओ प्रभुक दिस बेसी ताकैत छथि आ अपन लोकक दिस बेसी नहि ताकैत छथि। तहन समस्त प्रजा सहित राजा प्रभुक बलि चढ़ौलथि आ राजा सुलेमान 22,000 एक प्रकारक पशु और दोसर प्रकारक पशु आ 1,20,000 चढ़ौलथि, अर्थात पूर्ण प्रजा सहित राजा प्रभुक नवम के प्रतिष्ठित कयलथि। एहि बातक अहाँ 4 आ 5 पद में देख सकैत छी। तहन एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि देखब। आ राजा सुलेमान 22,000 प्रकारक पशु आर दोसर प्रकारक पशु 1,20,000 ओतऽ चढ़ौलथि, अर्थात पूर्ण प्रजा सहित राजा प्रभुक भवनक प्रतिष्ठा कयलखिन। एहिठाम प्रभुक लोक एहि पदक पढ़ि कऽ सीख सकैत छथि कि जेना राजा सुलेमान प्रभुक प्रतिष्ठित करैत छथि, एहि तरह हमरो सभक स्वयं के प्रतिष्ठित करबाक अछि। आ हुनक ओतऽ आलोचनाक दिस सेहो हमरा लोकनि मुख देख सकैत छी। कारण अछि पहिल आ दोसर कहैत अछि बलिदानक चढ़ेबाक बेसी एहिठाम अवमूल्यन भऽ रहल छल। दोसर बात कहल जाइत अछि जे केओ अतेक चढ़ा कऽ नहि जा सकैत छथि, खास कऽ कऽ असगरे, किएक तऽ ई काज असगरे संभव नहि थिक। बहुत विद्वान सब एहिठाम सुलेमानक एहि बलि चढ़ेबाक विषय में कहैत छथिन कि अतेक बलि केओ मनुख असगरे ठाढ़ भऽ कऽ नहि चढ़ा सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि बहुत बातक युक्ति संगत आ बहुत बातक युक्ति संगत नहि देखैत छी। तेसर बात अछि जे एतेक बेसी बलिदान कऽ कऽ एक ठाम देनाइ संभव नहि लागैत अछि आ जे समुदाय पशुक एहि तरह बलि चढ़ाबैत अछि ओ प्रभुक लोक कोना कऽ होयत। तरह तरहक विद्वान तरह तरहक मत एहिठाम अपन अपन दिससँ दैत छथिन। हमर भाय बहिन, ई बात नहि थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी ई सबटा बलि प्रभु यीशु मसीह के दिस इशारा करैत अछि कि कोना के प्रभु यीशु मसीह आबि कऽ मनुख जातिक लेल स्वयं के बलि चढ़ा देथिन। यह बात आजुक दिन में हमरो सभक बुझबाक अछि। मुदा जौं अहाँ एहि तीनों बातक पवित्र पोथी बाइबिलक संदर्भ में देखब तऽ पायब जे ई किछु आर दोसर बात अछि आ ई इशारा मनुख जाति सँ किछु आशा राखैत अछि जे हुनक लोक किछु करैक। तऽ जेना प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि तऽ प्रभुओ की आशा छनि कि हुनको धियापुता अर्थात जेना हमरा लोकनि भेलहुँ हेँ प्रभुसँ प्रेम करिऐक। इसराइली प्रजाक केन्द्र बिन्दु मंदिर बनि गेलैक। ई एकटा बात बड नीक सुलेमानक कालमे भऽ गेलनि, अर्थात सुलेमानक राज प्रभु प्रतिष्ठित कऽ देलनि आ तखरा बढ़ौनाइ आरम्भ कऽ देलनि। अर्थ अहाँ कहियो नहि लगायब जे प्रभु अहाँके बिसरा देत, किएक तऽ अहाँ एहि तरहक काज नहि कऽ सकैत छी। हमर श्रोता मित्र, अहाँके जतेक प्रभु प्रतिष्ठा देने छथि, अहाँके प्रभु जतेक सामर्थ्य देने छथि, अपन सामर्थ्यक अनुसार अहाँ अपन प्रभु से प्रेम करियौक आर दोसर दिस एम्हर ओम्हर नहि देखियौक। अपन क्षमताक दिस देखियौ कि प्रभु अहाँके कतेक क्षम्य बनौने छथि। अहाँ अपन क्षमताक साथ प्रभु से प्रेम राखियौक। तैं पवित्र पोथीक साथ हमरा सभक विचार बड़ स्पष्ट रहबाक चाही, किएक तऽ जतेक बात पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि तकरा विषय में जँ अहाँके कोनो तरहक शंका अछि तऽ तकर समाधानक हेतु हमरा एहिठाम अहाँ खोलि कऽ लिख सकैत छी आ निर्भीक भऽ कऽ लिख सकैत छी, बिना डरक लिख सकैत छी, जाहिसँ ओहि बातक स्पष्टीकरण अहाँ हमरासँ मिल कऽ कऽ सकलहुँ हेँ। आब हमर विचार में तऽ यह बात बड नीक होइत कि हमरा सब स्वयं के समर्पित कऽ दिएक। इहो एकटा बड पैघ बलिदान भेल। यह बलिदान आजुक दिन प्रभु यीशु मसीह हमरा सबसँ खोजैत छथि। और याचक सब अपन अपन काज करबाक लेल ठाढ़ रहैत और लेवीय सब बजा बजा कऽ आ गीत गयबाक हेतु ठाढ़ रहैत, जिनका राजा दाऊद प्रभु के सर्वदा के करुणा के हमरा कारण वा धन्यवाद करबाक लेल बनौने रहैत। और हिनका सन्मुख में याचक सब तुरही बजबैत रहैत और समस्त इसराइली ठाढ़ छलाह। एहिठामक दृश्य हमरा लोकनि देखैत छी। कल्पना करियौ कि कतेक नीक दृश्य ओहि कालक हेतैक जहन समस्त लेवीय याचक सब ठाढ़ भऽ कऽ अपन अपन काज जे हुनका भेटल रहनि करबाक रहनि ओ कऽ रहल छथि। याचकक काज रहनि प्रभुक मंदिरक सेवा टहल करनाइ, से ओ कऽ रहल छलाह। आ या एहिठाम जे लेवीय काज भेटल रहनि को प्रभुक लेल बाजा बजाबैक, गाबैक आ खूब ऊँच स्वर में प्रभुक लेल धन्यवाद करैक आ स्तुति करैक आ गान करैक। तहन हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि कतेक नीक आ पवित्र दृश्य ओहि काल में इजरायलक भऽ गेल रहै, अर्थात सुलेमानक राजाक सही अर्थ में प्रभु प्रतिष्ठित कऽ देलनि। हमरा सब एहिठाम देख रहल छी जे ओ सब प्रभुक महिमाक लेल उपस्थित भऽ कऽ हुनका अपना दिससँ महिमा दऽ रहल छथि आ ओ कहै छथि जे प्रभु भला छथि आ हुनक करुणा सर्वदाक छनि। प्रभु सभक हाथ में बड़ भावक साथ रहैत छथि। हमर मित्रवर, एक बेर आर ध्यान दियौक कि प्रभुक करुणा सदा के छैक, कोनो एक दिनक लेल नहि, एक मासक लेल नहि, एक बरखक लेल नहि, मुदा जतेक काल धरि अहाँ संसार में दैहिक जीवन में जीवित छी ओहि काल धरि आ तकरा बाद जँ अहाँ विश्वास में संसार से विदा होइब तऽ प्रभुक साथ जे अनंत जिंदगी में अहाँ प्रवेश पायब ओतऽ प्रभुक करुणा अहाँक संगे रहत। किएक तऽ पवित्र पोथी में एकठाम बतायल गेल अछि कि जँ हमरा सब खाली एही दुनिया में प्रभु से आशा राखैत छी तऽ हमरा सब बढ़ि कऽ आर दोसर केओ बेवकूफ नहि छथि, किएक तऽ एहिठामक आशा बड कम कालक लेल अछि। जँ हमरा सब अनंत कालक आशा के साथ प्रभु यीशु मसीह संगे संबंध के जोड़लहुँ हेँ तहने हमरा लोकनि धन्य मनुख भऽ सकैत छी। यह बात आजुक दिन हमरा सभक बुझबाक अछि। पवित्र आत्माक अगुवाई में पवित्र वचनक अध्ययन करबाक अछि। एहिठाम सुलेमान जे बातक बता रहल छथि ओ ओतेक पवित्रताक साथ बता रहल छथि जतेक पवित्रताक साथ हुनका बतेबाक रहनि। ओहि काल में सुलेमान और हुनका संगे हमातक घाटी सँ लऽ कऽ मिस्रक नाला धरि समस्त इसराइलीक सभा 7 दिन धरि पबनी मनौलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अतेक नीक दृश्य मंदिर बनलाके बाद भऽ गेलै। आ जहन प्रभु एहि मंदिरक स्वीकार कऽ लेलनि तऽ समस्त इसराइली राष्ट्रमे एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हमातक घाटीसँ लऽ कऽ मिस्रक नाला धरि समस्त इसराइलीके सभा सब 7 दिन धरि पबनीके समान मनौलथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि बात बड सत्यक थिक। एहिठाम कतौ कोनो आर कतेक दिन धरि पबनीके मनावल गेल रहै तकरा विषयमे एहिठाम उल्लेख नहि कयल गेल अछि। मुदा ई बात सचमे अछि कि परमेश्वर जहन ई प्रतिष्ठा इसराइलीके देलनि तऽ हुनक मन गदगद भऽ गेलनि आर ओ सब प्रभुके सेहो धन्यवाद करैत स्वयं के समर्पित कऽ देलखिन। परमेश्वरक दोसर उपस्थिति सुलेमानक सन्मुखमे होइत अछि। तहन प्रभु रातिमे हुनका दर्शन दऽ कऽ कहलनि, हम अहाँके प्रार्थनाके सुनलहुँ हेँ आर ओहि स्थानक यज्ञक भवनक लेल अपनेलहुँ हेँ। एहिठाम सुलेमान एक बेर आर खुशी भऽ जाइत छथि, किएक तऽ दर्शनमे आबि कऽ प्रभु हुनकासँ कहलनि कि हे सुलेमान, जाहि मंदिरक अहाँ हमरा हेतु बनेलहुँ हेँ तकरा हम स्वीकार करैत छी आ ओते आ ओहि भवनमे यज्ञक लेल हम उपस्थित होइब। जँ हम सरंगक एहन बंद करब जे बरखा नहि हुएक बा एहिठाम टिड्डीक देशक उजाड़ेक आज्ञा दियक बा अपना प्रजामे मरी पसारेक, तहन हमर प्रजा लोक जे हमर कहाबैत छथि दीन भऽ कऽ प्रार्थना करैक आ हमर प्रार्थनाके खोजी बनि कऽ अपन खराब चालिसँ फिरेक, तहन हम स्वर्गसँ सुनि कऽ हुनका पापक क्षमा करब और हुनक देशक जेना तेना कऽ देब। दोसर इतिहासक 7 अध्याय आ तकर 14 पद। एहि पदक हम एक बेर और पढ़ऽ चाहैत छी। एहि पदक दिस कनि ध्यान दियौक। तहन हमर प्रजाक लोक, ध्यान दियौक, तहन हमर प्रजाक लोक जे हमर कहाबैत छथि दीन भऽ कऽ, ध्यान दियौक, दीन भऽ कऽ प्रार्थना करैक आ हमर दर्शनक खोजी बनि कऽ अपन खराब चालिसँ फिरैक, तहन हम स्वर्गसँ सुनि कऽ, ध्यान दियौक, तहन हम स्वर्गसँ सुनि कऽ हुनक पापक क्षमा करब आर हुनक देशक जेनाक तेना कऽ देब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु परमेश्वर एहिठाम सुलेमानक एकटा ओहि बातक बता रहल छथि, ओहि गुप्त बातक बता रहल छथि आ इएह गुप्त बातक हमरा लोकनि अखन सुनि रहल छी कि अहाँके देश, अहाँके गाम, अहाँके परिवार कोना कऽ सुधरत, कोना कऽ समृद्ध होइत। ओ कहै छथि कि जँ अहाँके प्रजा हमर सुनि कऽ जे हमर कहाबैत अछि आ हमरा दिस फिरेक आ पाप नहि करेक, तहन हम हुनक पापक क्षमा करबनि और हुनक देशक जेनाक तेना कऽ देबनि, अर्थात जेना अहाँके देश समृद्ध छल ओही तरह पुनः कऽ देब। आखिरी पदक ऊपर अर्थात 14 पदक ऊपर हमरा सब किछु कालक लेल मनन करब, जेना हमरा लोकनि मनन आरम्भ कऽ देलहुँ हेँ। एहि पदक प्रयोग बड्ड होइत अछि। अहाँ कतहु कलिसियामे जेबै वा कतहु विद्वानक लग जायब तऽ ओ सब एहि पदक प्रयोग बड्ड करै छथिन। तकर शाब्दिक अर्थक बुझनाइ बड्ड मुश्किल कहियो कहियो भऽ जाइत अछि। तहन हमरा लोकनि एहि पदके शाब्दिक अर्थक दिस ध्यान देब। एहि पदक शाब्दिक अर्थ बड्ड सोझ थिक, तकरा हम अहाँके बता दैत छी जे प्रभु हमरा बतौने छथि। ओ कहै छथि कि जे आब हमर प्रजा भऽ गेल छथि, जे आब उद्धार पाबि चुकल छथि, हुनक इएह काज छनि कि हुनक मन पापक दिस नहि जायक आ जँ कोनो कारणे कनि कालक लेल चलियो गेल तऽ ओहिठामसँ फिर कऽ एम्हर चल आबैक, जाहिसँ हम हुनक पापक क्षमा कऽ देबनि आ हुनक जिंदगीके जेना उद्धार पयलाके बाद भऽ गेल रहनि, खूब शान्त भऽ गेल रहनि, प्रशान्त भऽ गेल रहनि, नीक भऽ गेल रहनि, ओही तरह कऽ देबै। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि एहि पदक शाब्दिक अर्थ इएह थिक। प्रभु चाहैत छथि कि हमरा सब जेना पवित्र बनि गेल छलहुँ हेँ उद्धार प्राप्तिके बाद, मुदा ओही तरह हमरा लोकनि अपन जिंदगीके अंतिम काल धरि अर्थात अंतिम साँस धरि पवित्र बनल रही। यह बातक एहिठाम बतायल गेल छै। प्रभुक वचनक प्रयोग करनाइ आ सिखनाइ बड आसान भऽ जाइत अछि। अर्थात पद 14, एहि पदक उपयोग हमरो लोकनि कऽ सकैत छी, मुदा तकर अर्थ बड व्यापक अछि। एहि व्यापक अर्थक दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ आर बेसी काल लागत। अनेरे ने, अर्थात एम्हर ओम्हर जेबाक नहि, मुदा ई आवश्यक थिक कि जँ अहाँ प्रभुके स्वीकार कयने छी, जँ अहाँ हुनक लोग कहाबैत छी तऽ हुनक बातक अहाँके सुनय पड़त, तहने प्रभु अहाँके जिंदगीके जेना पहिने छल तेना कऽ देत। पहिने करतिया भेल उद्धार प्राप्त करलाक बाद अहाँके देशक आशीष देबाक लेल तैयार छथि आब अहाँ तैयार छी कि नहि, आब ई अहाँके ऊपर अछि कि अहाँ अपन देशक लेल, अपन परिवारक लेल प्रार्थना करबाक हेतु तैयार भेलहुँ हँ कि नहि। तकरा बाद हमरा लोकनि 15 पदक दिस कनिक ध्यान देब आ तकरा ऊपर विचार करनाइ सेहो आरम्भ करब। आब जे प्रार्थना एहि स्थान पर कयलथि वा कयल जा सकैत अछि तकरा ऊपर हमर आँखि खुजल और हमर कान लागल रहतैक। दोसर इतिहासक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 13 पद में आ 15 पद में एहि बातक बतायल गेल अछि। आ जँ अहाँ एहि खास बातक लेल समर्पित भऽ रहल छी तऽ अहाँ यरूशलेम जा ओहि मंदिरक परिक्षेत्रक देखौ। अहाँ पायब जे सुलेमानक ओ मंदिर आब ओतऽ नहि अछि, मुदा अहाँ सुलेमान के ओतऽ जाके जँ अहाँ देखबै तखनो एहि बातक अनुभूति कऽ सकैत छी। एहिठाम टीकाकार साहब कहैत छथि कि हम ओतऽ गेल छलहुँ हेँ आ एहि बातक अनुभूति कयने छलहुँ हेँ ओतऽ ठाढ़ भऽ कऽ कि सुलेमान कतेक असली लोक छलाह जे एहि असली स्थान पर यरूशलेम में प्रभुक लेल अतेक महान मंदिरक निर्माण करबो नहि रहैत। हमरा सभक जे मंदिर भेटल अछि अर्थात देही रूपी मंदिर, तकरा सुसज्जित करबाक अछि, तकरा पवित्र करबाक अछि आ तकरा समस्त बातक खराबी सँ दूर रखबाक अछि। यह बात आजुक दिन हमरा सभक सिखनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। जँ हमरा सब अखन धरि एहि बातक नहि सिखलहुँ हेँ अहाँ वा हम, तऽ एकर मतलब यह भेल कि हम दोनों दुखी छी। आब नवा नेमक पोथी में हमरा सब जाके परमेश्वरक वाचाक देखब जे ओ अहाँक लेल बड आसरा के साथ कहैत छथि। मंदिरक समर्पणक काल में इसराइली की वाचा देने रहत जे से बात एहिठाम लागू होइत अछि। कनिक ध्यान दियौ कि मंदिरक समर्पणक काल में इसराइली के ई वाचा जे प्रभु देने रहत से एहि बातक एहिठाम हमरा लोकनि लागू होइत देखैत छी। और हम एहि भवनक अपनेलहुँ हेँ आ पवित्र कयलहुँ हेँ जे हमर नाम सर्वदाक लेल एहिमे बनल रहैक। हमर आँखि और हमर मोन दोनों नित दिन एहिठाम लागल रहत। दोसर इतिहासक पोथी तकर 16 अध्याय में हमरा लोकनि देखैत छी। टीकाकार साहब एहिठाम बाजि रहल छथि जे हम रोज दिन भिनसर में उठि कऽ ओहि मंदिरक परिक्षेत्रक देखैत रहूं, किएक तऽ जतऽ हम ठहरल छलहुँ हेँ ओतऽसँ ई परिक्षेत्र दिखाई पड़ैत रहैक। तैं कल्पना कऽ रहल छथि कि प्रभु परमेश्वर एहि तरह स्वर्गसँ बैठ कऽ एहि परिक्षेत्रक देखैत होइते, जेना हम दूरसँ ऊपर एकटा भवनमे रहैत छी ओतेसँ बैस कऽ परिक्षेत्रक देखैत छी। किएक तऽ सुलेमानक ओ मंदिर अखन दृश्य रूपे तऽ ओतऽ नहि थिक, मुदा आत्मिक रूपे एखनो ओतऽ थिक जँ अहाँ विश्वासके नजरीसँ देखबैक। और हम एहि भवनक अपनेलहुँ हेँ आ पवित्र कयलहुँ हेँ जे हमर नाम सर्वदाक लेल एहिमे बसल रहैक आ हमर आँखि और हमर मन दोनों नित दिन एहिठाम लागल रहत। एहि बातक एहिठाम स्वयं प्रभु परमेश्वर सुलेमानसँ कहै छथिन। एकर अर्थ इहो लगावल जा सकै छै कि प्रभुक मन हमर मंदिरक दिस सब दिन लागल रहैत छनि। अर्थात जाहि मंदिरक लऽ कऽ हमरा सब एम्हर उम्हर घुरैत छी, अर्थात अपन देहीक लऽ कऽ, एहि दिस प्रभुक मन सैद घड़ी लागल रहैत छनि कि हमरा सब एहि मंदिरक कतेक पवित्र राखैत छी। एहि बातक हमरा लोकनि दोसर कुरिन्थियोक पोथीमे सेहो देखैत छी। ओतऽ बतायल गेल अछि कि अहाँ नहि जानैत छी कि अहाँक देही पवित्र आत्माक मंदिर थिक। एहि बातक एहिठाम सत्यापन होइत अछि 16 पदमे, आ जँ अहाँ अपनाके पवित्र बनायब तहने अहाँ अपन पिताक जकाँ अर्थात दाऊदक समान भऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि पिता परमेश्वर हुनका कहैत छथि कि अहाँ पवित्र बनल रहू जेना कि अहाँक पिता पवित्र बनल छलाह। हमर श्रोता मित्र, हुनका बादमे जतेक राजा ओतऽ के भेलाह अर्थात इसराइल के, ओ सब कियो हुनका एना कहियो कि दाऊदक दिसँ पदचिन्ह मानि कऽ मानैत रहथि कि हिनक जे स्तर छनि दाऊदक समान छनि कि नहि। ताना बाजि सकै छी कि इसराइली राजाक लेल दाऊद एकटा एना कहियो कि चिन्ह बनि गेलाह आ हुनके रूप में हुनके समानता में लोक हुनक विश्लेषण करैत रहनि कि हिनक स्तर दाऊदक जकाँ छनि कि नहि। हम अहाँक राजगद्दीके स्थिर कऽ देब जेना कि हम अहाँक पिता दाऊदक संगे बाचा बन्हने छलहुँ हेँ। जँ अहाँक कुलमे इसराइलक ऊपर प्रभुता करऽवला सर्वदाक लेल बनल रहत। ध्यान दियौ एहि पदक हमर मित्रवर, पद थिक 18। हम अहाँक राजगद्दीके स्थिर कऽ देब जेना कि हम अहाँक पिता दाऊदक संगे बाचा बन्हने छलहुँ हेँ। इब्रानीक पोथी तकर दसम अध्याय आ तकर 12 आ 13 पद में एहि बातक उल्लेख मिलैत अछि आ तकरा बाद भजनक पोथी तकर 110 अध्याय तकर 1 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। तहन हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि प्रभु कोना हमर प्रार्थना के सुनैत छथि। हमर मित्र, अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।